माधव जी, आइ हमसभ जे बैठल छलहुँ एहि लए तऽ अहीँके विवाहके सत्यापन करऽके लेल, तऽ अहाँसँ हमसभ पूछै छी सामाजिक रूपसँ जे अहाँके एहिसँ पूर्व हिनका सङ्गे विवाह भेलै, हिनका अहाँ पत्नी मानै छियनि? हँ। विवाह भेल छल? जी। अहाँ विनोद झाके नाम किएक लेलियनि से अहाँ अपना मुँहसँ बाजू। जी, हमरा एहिमे गलत फैमिली छलै। विनोद झा, विनोद नारायण झाके एहिमे कोनो हाथ नहि छनि, कोनो अपेक्षा नहि छनि। हुनकर जतेक नाम छनि ओ गलत यूज भेल छै। ई सामाजिक रूपसँ जे छै से ई दायित्व हमरा देल गेल छल, ताहि दुआरे हम पूरा समाजके जे छै सेहो आभार प्रकट करैत छियनि जे हमरा अयोग्य बुझला, आओर बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके जे अहाँ सब सामाजिक स्तर पर जे छै से एहि बातके सलटा लेलहुँ। पहिलो दिन जे छै से हम आबिकऽ इएह कहने छलियनि हेँ जे ई गन्धके जे छै से बाहर नहि निकलऽ दियौ, जे चीज भेल छै ओकरा सामाजिक स्तर पर जे छै से निर्णय कयल जाय। मीडियाके टी आर पी चाही, मीडिया गिद्ध होइत छै, एकटा मीडिया कर्मीके लऽ कऽ हाथमे जे छै से माइक लऽ कऽ कहि रहल छी, लेकिन हमरा ओ गिद्धवला काज नहि करबाक। माधव झा आ ज्योति झाके बीचमे जे आपसी विभेद छल से ललित बाबू आबि कऽ ओकरा सुलझा कऽ समस्याके समाधान कयलनि, ताहिके लेल हुनका बार बार धन्यवाद। समस्त गामवासी हुनकर आभारी छनि जे एहि घिना घिनीके आइ ओ समाप्त कयलनि। हमसभ हुनकर ऋणी छियनि। संगहि मिथिला मिररके सेहो धन्यवाद, पूरा टीमके धन्यवाद। आब समाजक आदेश पर जे छै से हम एकटा पंचके रूपमे एहिठाम हिनका सबके आब एहि सम्बन्धके जे छै से हम फरिएबाक कोशिश कऽ रहल छी, एकटा बॉन्ड पेपर बना कऽ जाहिमे किछु कंसेंट जे माधव झा छथि हुनकोसँ लेबनि, किछु चीज जे छै से हिनको बदलऽ पड़तनि। ई फट दऽ कखनो डॉक्टर बनि जाइ छथि, कखनो तेजस्वीके जे छै से सङ्गे हिनका बहुत बढ़िआँ रिलेशन भऽ जाइ छनि, कखनो सी बी I officer बनै छथि। तऽ एहि तमाम जे ई जे सो कॉल्ड जे चीज सब ई करै छथि तकरासँ इतर हिनका एकटा सामान्य मैथिलानी बनऽ पड़तनि, आओर ई झूठोके जे स्वांग रचैत छथि ताहिसँ निकलि कऽ माधव के जँ हिनका सङ्गे रिलेशन छनि तऽ माधवके रखैटा पड़तनि। हम ओहि दिन कैमराके सामनेमे हिनका ई कहने रहियनि जे अहाँ 376के मामला दर्ज करू, माधवके बाप तऽ छोड़ि दियौ, नानाके दिन नहि छनि जे अहाँके नहि रखता, हुनका जेल जाय पड़तनि, हुनका भगवान नहि बचा सकै छनि। माधवके सामनेमे कहने रहियनि, माधव एहि बातके एक्सेप्ट केलथि, लेकिन ताहिके बादो जे छै से ई हमरा मसल्ला बना देलथि। कोनो दिक्कत नहि छै, लेकिन हमर कोशिश रहत जे समाजके सङ्गे जे छै से हिनकर घर बसायल जाय। चलै छी हमसब अगिला प्रक्रिया दिस। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। आइ कनि अपन परिचय देबाक जे छै से हमरा इच्छा भऽ रहल अइ। परिचय ई, नाम ललित नारायण झा, गाँव मैलामे हमर, पिताजीके नाम स्वर्गीय राजेंद्र झा, गोत्र पराशर, मूल नरौने कवई, बासी हमसब मढ़ियाके छी। व्यक्तिगत सिर्फ अपन बात नहि कहि रहल छी, अपन पूरा खानदान जे छै ओहि खानदानमे किनको सम्बन्ध जे छै से हमरा सबके ब्लड रिलेशनमे सीधे सीधी घंघोरमे नहि अइ। नहि हमर केओ मामा छथि, नहि हमर केओ मामी छथि, नहि मौसा, नहि मौसी, नहि बहिन, किनको विवाह या दूर दूरसँ कोनो सम्बन्ध जे छै से प्रायः घंघोरमे नहि अइ। ई हम सहयोगी कहबनि कनि कैमरा पैन कऽ कऽ देखाबथि। घंघोरेके एकटा दरवाजापर एहि समाजके बीचमे बैसल छी। इच्छा छल जे जहिया घंघोर आबी तहिया एहिठुनका ऐतिहासिक मूल्यके एकटा चीज बाघम्बरी बाबाके स्थानके कवर करी, मुदा ओहिसँ पूर्व जे छै से हमरा सबके एहिठाम 11 तारीखके आबऽ पड़ल रहए आओर आइ 14 जून छै। जिनका अपने सब घोघ तानल साड़ीमे देख रहल छियनि ओ ज्योति झा छथि। 10 तारीखके हमरा फोन केने रहथि। ई विस्तारसँ एहि दुआरे बेसी कहि रहल छी कहानी कि एहि घटनामे किछु ने किछु हमरो नाम आयल छल। 10 तारीखके साँझमे मधुबनीमे हमर मित्र छथि अजय झा, वकील छथि, किछु आपसी अपन जमीन बँटवाराके सन्दर्भमे हुनकासँ बातचीत करैत रही, तखने हमरा फोन आयल जे एना एना हमरा सासुरमे एंट्री नहि देल जा रहल अइ। हम बाबूबढ़ी थाना पर छी। हिनकासँ हम आग्रह केलियनि जे एखन राति बेसी भऽ रहल छै, अहाँ जे छै से रातिमे सुरक्षित रहू, कतहु घर पर चलि जाउ। तऽ नहि, हमर परिवार जे छै सेहो हमरा सङ्गे नहि अइ, अहाँ आबि जाउ। हम कहलियनि जे एतेक रातिमे सम्भव नहि छै, एखन मधुबनीसँ हम बाबूबढ़ी आबी तऽ नहि नहि 30 किलोमीटर छै, ओतऽ आधा घण्टा लगै छै। हम कहलियनि 30 किलोमीटर चलैमे आधा घण्टा नहि लगै छै, ओहिसँ बेसी लगैत छै। कहानी एहि दुआरे सुना रहल छी जे रातिसँ बहुत रास बातचीत हमरासँ सम्बन्धित भऽ रहल छै, तऽ तैँ लागल जे एहि सार्थक काजमे आबी आओर एहि घटनाके हमरा सब जे छै से सम्पादित कऽ दी, पहिले जे किछु क्लेरिफिकेशन छै से दैत। भोरसँ ई हमरा फोन करऽ लगलथि, लगभग 50टा फोन हमरा केने हेतथि। हिनका हम पुछलियनि जे अपने की करैत छी, तऽ हमरा ई कहलनि जे बाइ प्रोफेशन जे छै से हम सी बी I officer छी। हमरा कने अटपटा लागल जे सी बी I मे अगर केओ क्लर्क हेतै या चपरासी हेतै तकरा हम विश्वासके सङ्ग कहि रहल छी जे जिला प्रशासन ओकरा ठाढ़ भऽ कऽ सैल्यूट करतै। घंघौर अयलाके बाद जे छै से किछु परिचित निकलला। एकटा हमरा गाँवके भागिन छथिन, ओ भेटला, गोर लगलथि। फेर जे लड़की जे ज्योति झा छथिन, हिनकर जे मामी छथिन, अपन मामी, ओ हमर ग्रामीण छथिन, ओहो भेटलथि, हुनको पएर छू कऽ प्रणाम केलियनि। जे मामला छलैए ताहिमे हमरा बहुत रास ई एविडेंस देखऽ देलनि, ई अपनेसँ देखऽ देलनि जे तमाम मीडियामे छै। हिनका हम एकटा चीज कहलियनि जे अहाँके जे विजुअल अइ, जे फोटो अइ, जाहिपर अहाँ दाबी कऽ रहल छियै जे हम विवाह केने छी एकटा मन्दिरमे, ओ जे फोटो अइ ओ फोटो क्लियर नहि अइ। विवाह अहाँ कोनो आर्य समाज मन्दिरमे नहि केने छी, जतऽसँ कोनो सर्टिफिकेट नहि अइ, तऽ ई जे छै से अहाँके मान्य नहि, एकरा अहाँ साबित नहि कऽ सकैत छी। ऑडियो जहाँ तक बात छै तऽ ऑडियो कोर्टमे एडमिसेबल नहि छै, आओर एडमिसेबल जे छै से ताहि स्थितिमे हेतै जखन ओ फॉरेंसिक लैबमे जेतै, ओकर जे वॉइस छै ओकर प्रमाण जे छै भेटतै नहि भेटतै, बहुत लम्बा चौड़ा प्रोसेस छै। ई जे लड़का छथि ई माधव छथि, जे ज्योति जे छै से दाबी करै छथिन जे हमर पति छथि। हिनका हम समाजके बीचमे, ये हमर इएह ठुनका समाजके समाज छथि, बहुत गोटा छथि, हिनका सामनेमे ई बात भऽ रहल छलै। हिनका हम कहलियनि जे अहाँ लग ओतेक रास एविडेंस अइ जे अहाँ एहि लड़काके सेक्शन 376 अर्थात 376मे 9 साल या 7 सालके सजा अहाँ दिया सकैत छियै। हिनका हम आग्रह केलियनि अगर अहाँके कोर्ट जे छै से केस नहि लऽ रहल अइ तऽ अहाँ सङ्गे हम चलि रहल छी बाबूबढ़ी थाना, आओर हम देखै छियै जे अहाँके केस के नहि लैए, अहाँ केस करू। लड़का सेहो राजी छलाह हे जे हमरा पर केस करो, ताहिके बाद जे चीज हेतै से हम देख लेबै। ई लड़कीके जे लगातार जे स्विंग करै छलथि ई अपना बयानसँ, हिनका हम पुछलियनि, एकटा सी बी I के बहुत पैघ देश स्तरके अधिकारीके नाम पुछलियनि जे की अपने नाम जनैत छियै, तऽ कहलथि जे नहि। हम कहलियनि सी बी I मे कतऽ काज करै छी, तऽ चण्डीगढ़ सेक्टर 30, कोन डिपार्टमेन्टमे, फॉरेंसिक डिपार्टमेन्टमे। हम पुछलियनि जे head C B I headquarter कतऽ छै, ई कहलनि हमरा नहि बुझल अइ। हम कहलियनि जे सी बी I के सामनेवला बिल्डिंग छै सूचना भवन, इलेक्ट्रॉनिक निकेतनके बगलमे, आओर ओहिके 10th फ्लोरपर पछिला 2014 जहियासँ हमसभ शिफ्ट केने रही, 8 घंटाके डेली हमर ड्यूटी रहैत अछि। हमरा हिनका बातमे जाहि तरहसँ ई स्विंग करै छलथि, कलेक्टरसँ अहाँसँ बात करा दै छी, हम कहलियनि कलेक्टरसँ भोरेमे हमरा किछु व्यक्तिगत बात भेल छलै, तऽ ई सब बातके छोड़ि देल जाय। लेकिन एहि जगहपर जे हम एलहुँ हेँ तऽ हम इएह देख रहल छियै जे लड़का लड़कीमे सम्बन्ध छलैए से फोटो सत्यापित कऽ रहल छै। नीक इएह हैत जे दुनू परिवार बैसि कऽ आपसमे एहि बातके सलटा लिअ। हमरा लेल ई मसल्ला अइ, एखन जे एकरा हम न्यूज बना कऽ देबै तऽ भोर तक जे छै से 10-20 लाख लोक देख लेतै, आओर ओहिसँ गाँवके बदनामी हेतै, अहाँके बदनामी हैत। लड़का राखैके लेल तैयार नहि अइ, अहाँ साबित कऽ नहि पाबि सकै छियै सिवाय 376के, तेहोमे हम अहाँके सङ्ग चलैत छी, अहाँ हमरा सङ्गे चलू। लेकिन ई जेबासँ मुकरि गेलथि जे हमरा केस नहि करबाक अइ। दोसर कोनो वीडियोमे ई किछु आओर मीडियाके नाम लेलखिन, मिथिला मिररके नाम सेहो लेलखिन जे मिथिला मिरर आयल छल, न्यूज नहि बनेलक। हुनकर केओ मामा, केओ भागिन, केओ फलाना, केओ ठिमकाना। शुरुएमे कहि देलहुँ हेँ जे केओ गोटा अगर हमर ब्लड रिलेशनमे पूरा खानदानमे अगर घंघोरमे केओ गोटा स्टैब्लिश कऽ दी कोनो पर्सनल रिलेशन, पत्रकारिता छोड़ि देबै। हिनकासँ एक तऽ पहिल बात जे दूटा चीजके कमिटमेंट करऽ पड़तनि, जे मिथिला मिरर हिनका परिवारके बसाबैके काज केने रहनि या ललित झा, या हिनका परिवारके उजाड़ैके काज केने रहनि। दोसर एहि चीजके लेल हिनका माफी मांगऽ पड़तनि जे ई समाजके, एहि पूरा समाजके सबके जे गुमराह केलखिन हँ, जे सी बी I officer छथि या मिथिला मिररके जे एहिठाम ललित झाके जे सम्बन्ध छै एहिठाम मामा मामी फलाना ठिमकाना, तकर हिनका लग की साक्ष्य छनि। आब हम कनिक हिनकासँ बात करबनि पूरा समाजक बीचमे तमाम चीजके बाद। अहाँके कहने रही हम सहयोगीके हम कहबनि जे कनिक एक पैन करथि, आओर ताहिके बाद जे छै से फेर हिनकासँ हम किछु बातचीत करबनि। अहाँ लग जखन हम आयल रही तऽ कहने रही जे अहाँ लड़का पर केस करू अगर लड़का अहाँके पोजिशन नहि दऽ रहल अइ तऽ। जी। अहाँके कहने रही जे हमरा संगे बाबूबड़ी चलू, अगर थाना अहाँके एक्सेप्ट नहि कऽ रहल एफ I R तऽ हम लॉज करायब। जी बिल्कुल। तऽ तखन जे छै अहाँ माथा उठा लिअ, बहुत रास वीडियो जे छै से अहाँके चलि रहल अइ आरामसँ। तखन फेर अहाँके केना पता लागि गेल जे हमर एहिठाम रिलेशन अइ? हमरा सामनेमे जे मामीसँ बात भेलै, हमर मामी छथि जे अहाँके ब्लड रिलेशन नहि अइ, अहाँ एक्सेप्ट कऽ लियौ, देन जे अहाँ रिलेशन कहलियै ओ बिल्कुल सही छै, एहिपर हम बिल्कुल इनकार नहि कऽ रहल छी। तऽ वएह रिलेशनके हमहूँ बात केलियै, कोनो ब्लड रिलेशनके अहाँके बात नहि केलहुँ हँ कोनो मीडियाके सामनेमे। ठीक ठीक छै। अहाँ सी बी I officer नहि छी? एहि चीजके हम नहि, हम एक्सेप्ट नहि, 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 अहाँके करऽ पड़त, समाजके सामनेमे करऽ पड़त। एहि चीज लए हम एहि दुआरे नहि बाजि सकै छी कि आगाँ फेर फर्दर बड्ड चीज छै। नहि नहि, से जे चीज होय अहाँके एक्सेप्ट करऽ पड़त, नहि तऽ अहाँ फर्जीवाड़ामे फँसि जायब। ओ कोन की कहू तखन आब। चलू ठीक छै, ठीक छै, नहि छी। अहाँ नहि छी? ठीक। चल, ई हम फोर्सफुली अहाँसँ नहि कहि रहल छी, अपने एक्सेप्ट कऽ रहल छी अहाँ सी बी I officer. ठीक छै, एहि चीजके एतहिए हम समाप्त कऽ रहल छी ई पार्ट, एहि दुआरे जे हँ ई हमरा क्लेरिफाइ करबाक छल जे हम एहिठाम घर जोड़ैके लेल आयल छलियै, घर तोड़ैके लेल नहि। एहिठाम समाज, एहिठाम आबि रहल छी, आगाँ आबि रहल छी, समाज एहिठाम बैसल छथि आओर समाज जे छै से ई सौभाग्य हमरा भेटल हँ जे समाज हमरा पंच मानलनि हेँ आओर हम ऑन कैमरा जे छै से दुनू पक्षके समाजके सहयोगसँ रेडी केलियनि हेँ आओर लड़का हिनका रखैके लेल जे छै से तैयार भऽ रहल छनि। जे मिथिला मिररके जे ललित झाके ई मसल्ला बनेलखिन, हम हिनका कहि कऽ गेल छलियनि जे हम एहिठामसँ एहि न्यूजके छोड़ि कऽ जा रहल छी, लेकिन छोटका छोटका टुचपुजिया जे औतै एहिठाम यूट्यूबर्स सब, ओकरा लेल ई मसल्ला छै। लेकिन हमरा दोबारा एहिटा दुआरे आबऽ पड़ल जे अहाँ हमर नाम लेलहुँ, हमर गलत रिलेशन बतेलहुँ। आब समाजक आदेशपर जे छै से हम एकटा पंचके रूपमे एहिठाम हिनका सबके आब एहि सम्बन्धके जे छै से हम फरिएबाक कोशिश कऽ रहल छी, एकटा बॉन्ड पेपर बना कऽ, जाहिमे किछु कंसेंट जे माधव झा छथि हुनकोसँ लेबनि, किछु चीज जे छै से हिनको बदलऽ पड़तनि। ई फट दऽ कखनो डॉक्टर बनि जाइ छथि, कखनो तेजस्वीके जे छै से सङ्गे हिनका बहुत बढ़िआँ रिलेशन भऽ जाइ छनि, कखनो सी बी I officer बनै छथि। तऽ एहि तमाम जे ई जे सो कॉल्ड जे चीज सब ई करै छथि तकरासँ इतर हिनका एकटा सामान्य मैथिलानी बनऽ पड़तनि आओर ई झूठोके जे स्वांग रचैत छथि ताहिसँ निकलि कऽ माधव के जँ हिनका सङ्गे रिलेशन छनि तऽ माधवके रखैटा पड़तनि। हम ओहि दिन कैमराके सामनेमे हिनका ई कहने रहियनि जे अहाँ 376के मामला दर्ज करू, माधवके बाप तऽ छोड़ि दियौ, नानाके दिन नहि छनि जे अहाँके नहि रखता, हुनका जेल जाय पड़तनि, हुनका भगवान नहि बचा सकै छनि। माधवके सामनेमे कहने रहियनि, माधव एहि बातके एक्सेप्ट केलथि, लेकिन ताहिके बादो जे छै से ई हमरा मसल्ला बना देलथि। कोनो दिक्कत नहि छै, लेकिन हमर कोशिश रहत जे समाजके सङ्गे जे छै से हिनकर घर बसायल जाय। चलै छी हमसब अगिला प्रक्रिया दिस, बॉन्डके काज शुरू कयल जाय। आज दिनांक 14/6/2021 को बाबूबरही प्रखंड के घंघोर ग्राम में श्री नारायण जी झा पुत्र स्वर्गीय वासुदेव झा के दरवाजे पर श्री माधव झा पुत्र श्री देवेंद्र झा एवं श्रीमती ज्योति झा, पिता का नाम श्री विनोद झा, ग्राम करमौली, थाना कलुआही के बीच प्रेम संबंध में शादी को लेकर हुए विवाद के हल के लिए सामाजिक पंचायत हुई। दोनों पक्ष के विचार एवं दावे प्रतिदावे पर विचार किया गया। दोनों ने आपसी रजामंदी से एक साथ रहने का फैसला किया। पंचायत के निर्णयानुसार दोनों 15 दिनों दिनांक 29/6/21 तक घोंघोर छोड़कर अन्यत्र अपना जीवन यापन करेंगे। 29/6/21 तक श्री माधव झा श्रीमती ज्योति झा के रहने तथा खाने पीने की व्यवस्था एवं सुरक्षा सुनिश्चित करेंगे। इसलिए सामाजिक पंचायत के निर्णय दू बेर निर्णय कथी कहल जाइ छै, निर्णय का दोनों पक्षों में से किसी एक के उल्लंघन करने पर दूसरे पक्ष के साथ खड़े रहेंगे। सर्वसम्मति से उपस्थित पंचों के द्वारा श्रीमती ज्योति झा को यह हिदायत दी गई है वे किसी मीडिया चैनलों में जाकर भ्रामक तथ्य नहीं परोसेंगी। श्रीमती ज्योति झा उपस्थित समाज एवं मिथिला मिरर चैनल पर यह स्वीकार किया है कि वे सीबीआई में कार्यरत नहीं हैं और बिना तथ्य के आधार पर उन्होंने वर्तमान बेनीपट्टी विधायक गंगौर निवासी श्री विनोद नारायण झा का नाम अपने हित साधने के लिए दुरुपयोग किया। उपस्थित पंचों के बीच श्री माधव झा एवं श्रीमती ज्योति झा एक दूसरे को पति पत्नी के रूप में स्वीकार किए हैं। उपस्थित पंचों के द्वारा सर्वसम्मति से इस निर्णय को स्वीकृति प्रदान की जाती है। उपस्थित पंचों के बीच श्रीमती ज्योति झा ने यह स्वीकार किया है कि वे अपने पति श्री माधव झा का भरण पोषण करने के लिए सक्षम हैं। पति पत्नी के रूप में साथ रहने के बाद एक दूसरे के परिवार पर प्रत्यक्ष या परोक्ष रूप से दोषारोपण नहीं करेंगे। माधव जी, आइ हमसब जे बैठल छलहुँ एहि लए तऽ अहीँके विवाहके सत्यापन करऽके लेल, तऽ अहाँसँ हमसब पूछै छी सामाजिक रूपसँ जे अहाँके ई सब पूर्वमे हिनका सङ्गे विवाह भेलै, हिनका अहाँ पत्नी मानै छियनि? हँ। विवाह भेल छल? जी। अहाँ विनोद झाके नाम किएक लेलियनि से अहाँ अपना मुँहसँ बाजू। जी, हमरा एहिमे गलत फैमिली छलै। विनोद झा, विनोद नारायण झाके एहिमे कोनो हाथ नहि छनि, कोनो अपेक्षा नहि छनि। हुनकर जतेक नाम छनि ओ गलत यूज भेल छनि। आइ घंघौर समाजके बीच जे बैसार भेलै, लड़का लड़की दुनू आदमी बैसल छलथि हेँ, ओहि बीचमे एकटा बाउंडेशन बनलै। हमसभ समाजके कहऽ चाहबै ओ बाउंडेशनपर ध्यान देल जाय। कखनो गलती हेतै तऽ जे एहिमे 5 आदमी बनथिन जे समाजके मुख्य, ओ ओहि बाउंडेशनपर ध्यान दऽ कऽ ओ कागज देखैत हमरा सङ्गे कतहु तकलीफ नहि होबाक चाही, कतहु जातीय एहन नहि होबाक चाही। काल्हि भने ओकर जिम्मेदारी एहि समाजके छै आओर एहि लड़कीके सेहो छै। कनिक हम समाजके जे किछु करबाक छलनि ओहि बॉन्ड पर, सुनू हमर बात, समाज एक एकटा चीज लिख देलनि हेँ। दोसर बात, समाज ई चाहै छथि जे अहाँ सभक जे वैवाहिक जीवन अइ से निर्विघ्नतापूर्वक जे छै से अन्त तक जे छै से चलैत रहए, समाजके ई कामना छै। ठीक छै। हम एहि दुआरे ई बात कहलहुँ हँ जे अखनो भऽ जाइ छै ने कि लड़की कहलकै तऽ लड़कीके लड़काके दुःख, ताहि दुआरे जे समाज कनिक दिन इंटरफेयर करथिन तऽ ओ बढ़िआँ रहतै। देखियौ, हर परिवारमे अगर ई विवाह जँ अहाँ सब अपना पारिवारिके अथीसँ केने रहितहुँ तकर बादो कोनो गारंटी नहि छै। दुनिआँके कोनो एहन जोड़ा नहि छै जकरा अन्दर खटपट नहि भेल होइ, कोनो एहन जोड़ा नहि छै जकरा अन्दर खटपट नहि होइ। तऽ ई आब अहाँ सभक दायित्व बनैत अछि जे अपन दाम्पत्य जीवनके जे छै से केना निर्विघ्नतापूर्वक अहाँ सब लऽ कऽ जायब। समाज अहाँ सबके एक करौलनि, हमरा जे जिम्मेदारी भेटल से हम केलहुँ, ताहि दुआरे जे छै से आब ओहिमे मेन मिख नहि निकालि कऽ एक दोसरा पर कोनो दोषारोपण नहि करैत अपन जे छै से अहाँ सब जीवनके लऽ कऽ आगाँ बढ़ी। ई ई जे छै से समाजके की दुनू आदमी पछिला गप बिसरि जाउ। दुनू आदमी पछिला गप बिसरि जाउ आ नया जीवन से आइ से बुझियौ जे हमरा सबके जीवन शुरू भऽ रहल अइ, नया जिंदगी के शुरुआत कऽ रहल छी। एकरा हमरा सबके आगू लऽ जेबाक अइ। दुनू आदमी के अपन की कहै छै पूरा सहभागिता से, पूरा प्रेम से, पूरा आदर के साथ दुनू एक दोसर के आदर करैत सब संग मिल कऽ रहू आ एहि दाम्पत्य जीवनके सफल बनाउ, इएह हमर आशीर्वाद छी। अहाँ दुनू गोटेके वैवाहिक जीवन सुखमय है, सुखमय हुए, चिरंजीवी हो रही दुनू गोटे। समाजके जे किछु भेलै त्रुटि अहाँ दुनू गोटेसँ, से दुनू गोटे एहन जीवन जीव कऽ देखा दियै जे समाजमे ओकर अनुकरण होइ, करय लोक, एकटा मिसाल कायम होइ। इएह भगवतीसँ कामना करै छी जे अहाँ दुनू गोटेके सामर्थ्य दैत ई मिसाल कायम करबाक लेल। एहिके लेल मिथिला मिरर ही धन्यवादक पात्र छथि जे आइ बहुत दिनसँ आबि रहल ई जे दुनू गोटेके बीच कलह छलए, एकरा दुनूके मनमुटाव दूर करैत एक वैवाहिक जीवन बितेबामे सक्षम भेला है। एहिके लेल ललित भाइके धन्यवाद, कोटिशः धन्यवाद।